या भाई आइ कोना गेला आइ कहाँ तो तोहर बहिन आब कथी भेलै दीदी ए निकाल ना पहिले ओहि दूटा के कथी भेलै से हम कहै छियौ ने सर दुनू घरे नहीं है बहरे गेल है। आ दीदी फेर कथी कहि देलकै हमर बेटा सब से ई पुलिस के लऽ के आयल है कथी कहि देलकै से बात नहीं है कहल कि मंगलसूत्र उहे तोड़े न है तै खातिर लऽ के लिए पुलिस के ये दीदी झूठे के केना फंसाबै छी ओकरा दुनू के हमरा अहाँके नहीं बनी हब ओहि खातिर हमर घर में आयल मर मेजमान के अहाँ एना फंसेबै तऽ बढ़िया बात नहीं ने चुप सब बात नहीं बुझबै पता है दुओ के निकालू मंगलसूत्र अहीं के देने छै ने सर कोन मंगलसूत्र दिया कहै छियै मंगलसूत्र तऽ हम देखनहु नहि छी आ दीदी झूठे के फंसाबै हमरा घर के आयल मेजमान सबके की अहाँ कहबै अहाँ मानि लेब चुपचाप ओ दुनू आबिते मातर हमरा जानकारी करबै हम आइ एते छी से याद नहि करू। एहि टोला में रहे के छत ठीके है सर अयती ने हमर बौआ सुन घरे तऽ हम जानकारी कऽ देबै एकरा से आइ चल दीदी याद रखबै ताबे हम चौक पर सब छी चल अच्छा चल भले दीदी केहनो है लेकिन झूठ तऽ नहीं बोलते आ ओहोमे बेर बेर हमरा कहबै कि चोर है मंगलसूत्र चोरा लेने है एहि बाजी तऽ पुलिसोके लऽ के कहूँ ई दुनू साँचोके तऽ चोर नहीं है हमरा तऽ मनमे आब डर लागऽ लगल आइ तक पुलिस कहियो हमरा अङ्गनामे नहि आयल छल एकरा सुनिके अयला एतबे दिन भेलै कि हमरा अङ्गनामे पुलिसो चलि गेलै नहि नहि ई सुनै छी तऽ बात करऽ पड़तै पूछऽ पड़तै हमरा एकरा सबसँ कभी अयथिन चौक दिसन गेलै तऽ चौके दिसन गेलै। दोस्त दोस्त छियौ देखी तऽ दोस्त अहाँ आइए आबि के बैठल छी नहि बढ़िया से चाय पी लिअ आ नाश्तो खाय टाइम में नहि एलियै कथी भेला दोस्त बोलू ना कथी भेला अहाँके हम बुझि गेली बात हम बुझि गेली दोस्त नहि अहाँ दोस्ती छोड़ि सकै छी नहि अहाँ अपना प्यार के बिसरि सकै छी दोस्त हम बुझै छी अहाँ कतऽ खो गेल छी चाहो पिए टाइम में अहाँ चाह तऽ बढ़िया से पी लिए नहीं नाश्तो खाए टाइम में अहाँ तो ये गेलिए नहीं हम वही सबसे बुझि गेली कि अहाँ प्यार में पड़ि गेल छी ठीक है दोस्त अहाँ प्यार करबे करै छी ने तऽ अहाँके ई दोस्त अहाँके साथ हब दोस्त अहाँके तऽ हम समझै छली कि अहाँ धिये पुता छी नहि दोस्त क्या बुद्धि भऽ गेल अहाँ हमरा प्यारके बुझ सकै इहे सोचै छलियै कि अहाँ हमरा साथ छी अहाँ हमरा प्यारके बुझ सकै छी नहि सकै छी यौ दोस्त अहाँ जोरे हम बचपने से रहै छी तऽ अहाँके दिलके बात हम नहि बुझबै दोस्त हम मात्र ई पता लगबऽ चाहै छलियै कि ओहि छौरी से अहाँ सच्चा प्यार करै छियै कि टाइम पास करऽ चाहै छलियै मात्र हम अहीके पता लगबऽ चाहै छलियै दोस्त ई दोस्तीके कसम खा कऽ कहै छी हम ओकरासँ सच्चा प्यार करै छी दोस्त अहाँ प्यार करै छी ने अहाँके ई दोस्त हर पल साथ रहब अहाँके अहाँ एक रत्ती टेंशन नहि लू हाँ दोस्त लेकिन दोस्त आब कथी भेल दोस्त दोस्त हाँ। जे पुलिस अपना आरके पछा करै छल ने हाँ वएह पुलिस के चंगुल में ओ पड़ि गेल है बस हमरा वही के बड टेंशन दोस्त अहाँ ओतने टान बात लागी टेंशन लै छी ओते दोस्त अहाँ बुझै छी ओ छोट बात है लेकिन हमरा कथी बुझाइया हाँ कि ओ बहुते बड़का समस्या में है यौ दोस्त आब बात ओकरा ऊपर अली ने तऽ आब अहाँ ई बुझियौ कि समस्या पूरा हल भऽ गेल आब एहि दोस्त के प्यार लागी जान दिअ पड़ती ने तऽ हम नहि डराबै दोस्त जान दिए वाला बात नहीं करू। हमरा अहाँके दोस्ती हमेशा रह के चाही बस हमरा एते चाही अहाँ जे से नहीं बाजू हमरा दोस्तियो चाही और हमर हमरा प्यारो चाही दोस्त अहाँ ओते टेंशन नहीं लू आब अहाँ एकदम माइंड फ्रेश में रहो वो पुलिस कुछ नहीं करता है आप दे देखबी छी पुलिस के खेलाब अपना सबके पुरना वाला चलू तऽ चलू चलू दोस्त जब अहाँके मन भइए गेल तऽ बात फाइनल कहिए के अबै छी अब जे हो हम टेंशन नहीं लेब दोस्त एको रत्ती ली के नहीं ता। कुछ देख लिया? देख लेलिए। हाँ। आ बुझू ने रास्ता साफ भऽ गेलै। चलू आब डीठे दानी। सही बात दोस्त, चलू। हाँ मामी, बोलू ने, कथी कहै छी? नहि तोरा लागैत हेतौ तोहर मामी बड्ड कसाई, लेकिन हम कसाई रहितियै तऽ ओहि दिन तोहर ई सिकरी हम छिनलियौ कि नहि छिनलियौ? आँय, फेरो लाबि कऽ देलियौ कि नहि? हाँ, देलियै। जा तोरा पर माया नहि छै हमरा ता ओहिने तऽ लाबि कऽ दऽ देलियौ, नहि तऽ हम बेचो सकै छलियै ने जाकऽ। हाँ, बेच सकै छी। हाँ तऽ तू एतने बुझाब हम तोहर अपन छी आ हम तोरा कोनो चीज कहै छियौ ने तऽ तोरा नीके के लागी कहै छी। आ तू हमरा कथी कहली जे हमरा एहि एरिया में सब लोग चिन्हऽ लागलै ने। हमरा जब ई कामे करे के छै तऽ हम इहे एरिया में करबै, से कोनो चोरत तऽ नहि छै। आँय, दोसरो एरिया तू जा सकै छी ने, भले ही तोरा 2-3 दिन रहैये पड़ो ओहिठिना रह, आ तब फेरो या 2-3 दिन के बाद हमरा पैसा दऽ दे, फेरो चलि दो तू। ठीक है, आब उहे करबै मामी। चलू। तोरा हम कोनो चीज के कमी करै छियौ? नहि करै छियौ ने। अरे चोरबा सब, तू सब हमर अंगना कथी करै ले एलियै? तोरा अंगना एलू हम सब चोरी कर। हाँ, चोरिये करे एली गा, सामान नहीं आदमी के। कथी कहली, कथी कहली फेर कहिता? सॉरी आंटी सॉरी, चोर छी ना तो चोर के तरीका में बोला गेल गा, ओना हम एकरा से प्यार करै छी। आते करो, कथी कहली फेर कहि दे तू? कते हिम्मत भऽ गेलौ तोरा, तू हमर भगिनी से प्यार करबी? बाजि देलियौ, अखनियो जियै कहो ना तऽ चुपचाप हमर अंगना से निकलि जो। चोर बनोर सब कहाँ दुन हमर भगिनी से प्यार करे ले आले, चल निकल। देखो, अहाँ अपना जवान में ताला लगा लिअ, हम छी पैदाशिये चोर आ एकरो हाथ चोरिये करे के सीखेने छी, ताहि दुआरे हमरा एकरा जोड़ी मिले है। वहाँ एना करू, हमरा दुनू के आशीर्वाद दिअ आ ओकर हाथ हमरा हाथ में दिअ। ए ओकर हाथ तोरा हाथ में दियो, हम चपलिया देबो से कहि देलियो। निकलल ही नहीं सुनेला, चल निकल तू। दोस्त कल ही के ता निकले जाय छी। दोस्त कथी भेल? दोस्त ओते दिना मौसी घरे अपना सब रहलिए, आई अपना सबके खेबा खर्चा जोड़लक है, कम से कम बस आशीर्वाद लऽ लै छी ने। मौसी, मौसी गोर लगै छियौ, हम दुनू के बियाह कऽ लेलियौ। दोस्त देखो, दोस्त कथी भेलै? कुछ हमरा कहबो नहि केलकै। समझाबी अपन बहिन कुछ सबके। कथी कहलकै दीदी? हमर भगिनी के लऽ कऽ भगै आ तोरा कहलियौ चोर है तो तू हमर बात पर विश्वास नहि कर, तोरा तो बाद में देख लेबो, रुक तू। आब हमरा बुझाइ पक्का ई दुनू चोरे है, झूठे के एकरा सबके चक्कर में हम पड़ि गेली, बेकारे विश्वास कर लेली एकरा सबको। रुक तू सब, रुक। हेलो भाई रे, एने सुन ना, देखी ना लवली के लगे उ चोरबा दुनू भगै हो, आ ना तू कनी जल्दी। हाँ ई पीपर वाला रास्ता नहीं है वो होते, आ ना जल्दी, भाग ना तू कते दूर भागबे। कतऽ जेबही आब कतऽ भग तऽ कनी कतऽ भाग, कतऽ भगबा? चल।